मैथिलीके समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। जनतब देने छी जे एखन हिनकर नॉवेल द्विरागमन नॉवेलके जे छै से एपिसोड वाइज अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। काल्हि पहिल एपिसोड रखने रही, आइ दोसर एपिसोड राखऽ जा रहल छी। एहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई नव एपिसोड, दुरागमन नॉवेलके नव एपिसोड। एकर शीर्षक छियै अकाण्ड ताण्डव। अकाण्ड ताण्डव दोसर एपिसोड। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। लाल काकी अमोटक हेतु आमक गारा बनबैत छली कि आवेश रानी पहुँच गेलथिन ओहिठाम। लाल काकी उल्लसित स्वरमे बजली, आबो थे बहिना, आइ तऽ बिढ़नीके दुआरे जाने बाँचब कठिन अछि। फुचुक रानीके बिच्चे लुलुआ पर काटि लेलकनि अछि। ओल लगौने बैसल छथि, आब हमरो पर बगुआइत अछि। आवेश रानी आवेश जनबैत बजली, आहा हा, कनैलक फूल किएक ने रगड़ि देलियै? तदन्तर बिढ़नीक समालोचनासँ प्रारम्भ भए जे गप उठल से नहि जानि कोना ने कोना घुमैत फिरैत अन्तमे आधुनिक फैशनपर आबि गेल। आवेश रानी बजली, ह ह ह, आइ काल्हिक छौड़ी सब जे नहि करए। हमरो लोकनि एक दिन नव रही। बूढ़ पुरनियाके एतेक धाक रहए जे आँचरके दोबर कए कऽ ओढ़ी। मुदा आबक छौड़ी सब तऽ मोकना माधव जकाँ सोझे ठाढ़ बिच्चेमे। तऽ की की जे लोक शोभा हमर देखए। लाल काकीके समर्थन करैत कहलथिन, लाल काकी समर्थन करैत कहलथिन, हँ ये बहिना, आब तऽ एहन एहन फैशन चललैक अछि जे आँचरके घुमाके पीठपर फेक दै छै। देखलथिन नहि बाबा धाममे? हूँ। आवेश रानी, गे माय गे दाय गे दाय, ओ छौड़ी सब तऽ अकरहर करैत रहए। सभक सब केश उघारने, एहन सन क्रम जे केओ आबिकऽ सेनुर धऽ दिअ माथमे। लाल काकी, हे बहिना, आब सौतमे सिनूर कहाँ केओ दै छै? हमरा लोकनिक अमलमे पटमासी सिनूर चलै छलै। आबक छौड़ी तऽ सुइके नोकसँ माँगके बीचमे लकीर मारि दै छै। ताहूमे जकरा कनेक अंग्रेजी पढ़ल बड़ भेलैक से तऽ कनपटिए लगसँ सिनूर मारि दै छै। आवेश रानी, ऐ बहिना, ई टेरका सौत देखि कऽ तऽ हमर सौँसे देह जरि जाइत अछि। लाल काकी, हँ ये बहिना, से तऽ सरिपो कहै छै, कहै छथि। हमरो बड़ तामस होइत अछि, मुदा जे कहथुन, लगै छै बड़ा बेस सनगर। आवेश रानी, दुर्जो, हिनको बुढ़ारीमे शौक की सुझै छनि? उघार केश देख कऽ हमरा तऽ एहन पित्त उठैए जे होइए जे पाछाँसँ ओहि धोछीके चोटी पकड़ि कऽ खींच ली। लाल काकी, ऐ बहिना, अये बहिना, आइ काल्हि पढ़ल लिखल लड़की सब देहाती मौगी जकाँ माथ नहि झपै छै, किएक तऽ माथमे ठण्डा हवा लगलासँ ओकरा सभक दिमाग तेज रहै छै। आब तऽ देहमे हवा लगाबक हेतु एहन एहन गंजी चललै जे सौंसे बाँहिक संग काँखो उघारे रहै छै। आवेश रानी, हँ, झाँपल रहले लोक गोर बाँहि कोना देखतनि? चिक्कन काँख कोना देखतनि? काँखक दोगसँ झलकैत देह कोना देखतनि? एहन एहन छौड़ीके तऽ लोह धिपाके दागि देबाक चाही। लाल काकी, गे बहिना, तऽ हिनका डाह किया होइत छनि? नव लोक जे करए से सब छजै छै। हमरो लोकनि नवमे चोली पहिरियै तऽ साउस एहिना, साउसके एहिना लागै छलनि आ एहिना हमरो सबके कहै छलखिन। आवेश रानी, कहू तऽ भला, हमरा लोकनिक आँखिमे लाज रहए, निहुरि कऽ चली, कनेक आँचर उघार भऽ जाए तऽ चहा कऽ ताकी जे केओ देखलक तऽ नहि। आबक छौड़ी तऽ उताने भऽ कऽ चलैत यऽ। बरौनी जंक्शनमे देखलथिन नहि, चोटी उघारने, हाथमे घड़ी, आँखिमे चश्मा, चट्टी पहिरने, छम छम करैत पुरुष जकाँ हाथमे बैग नेने गाड़ीपर चढ़ि गेल। हमरा लोकनिसँ एहि दुआमे ई सब काज पार लागत? लाल काकी आवेश रानीके कुढ़ेबाक अभिप्रायसँ बजली, ओ कोन बेजा केलक? ओहन धिपल पलस्तरपर हमरा सभके पएर नहि रोपल जाय, बुझाय जे आब औँठामे फोका पड़त। तेना हालतमे जँ हमरो सभक पएरमे चट्टी रहितए तऽ कोन पाप होइतए ओहिसँ? आवेश रानी उत्तेजित भऽ बजली, मार बारनि धऽ कऽ ओहि जुत्ता चट्टीके। जुत्ता चट्टी तऽ ओ पहिरए जकरा पुरुखक माथपर नाचैके होइ। देखै नहि छथिन ताराके? एतबहिमे चट्टीके चटर चटर शब्द सुनिकऽ दुनू बहिना साकांक्ष भऽ गेली। देखै छथि तऽ सद्यः तारा देवी आबि रहल छथि सामने। एहिठाम तारा देवीके किछु परिचय देब आवश्यक अछि। ताराके वयस 18 वर्ष। क्रीमक सुगन्धसँ गमगम करैत गोल मुँह, केश टेढ़ कऽ कऽ फाड़ल ओ माँग, ताहिमे पोमेडके खुशबू बहराइत। बंगला स्टाइलसँ पहिरल नारङ्गी रङ्गक जॉर्जेट साड़ी, झिलमिल जॉर्जेटक पारदर्शी जालसँ रेशमी ब्लाउजक गुलाबी रङ्ग झलकैत तथा पृष्ठ प्रदेश पर प्रवेश प्रदेश पर नागिन सन लहराइत चोटी झकझक करैत अर्धचन्द्राकार केश विन्याससँ आच्छादित इयररिंग केवल गोल मटरदाना टा बिजलीके बल्ब जकाँ चमकैत, दुनू बाँहि निवारण तथा निराभरण, हाथमे केवल एकटा फिरोजा रङ्गक चूड़ी, हाथमे केवल एकटा फिरोजा रङ्गक चूड़ी, चेहरा पर कखनो मुस्कुराहट तऽ कखनो शान, जेना वर्षा बरसि कऽ तुरन्त तीक्ष्ण रौद प्रकट भऽ जाइए तहिना। फैशनेबल युवतीके गेब देखते दुनू बहिनाके आँखि चोन्हिया गेलनि। तथापि लाल काकी सम्हरि कऽ बजली, गे बुचिया, कहाँ गेलेँ गै? झट दऽ नवका सतरंजी नेने आ, देख तारा दाइ एलथुन अछि। पुनः तारा देवीके स्वागत करैत कहलथिन, आबह तारा दाइ, बहुत दिन पर सासुरसँ एलह, सासुरसँ एलह हँ नैहरा, आब की ई लोक सब तोरा मोन पड़तौ? तारा दाइ ऐँचैत मैचैत आगाँ बढ़ि अत्यन्त कष्टपूर्वक दुनू प्रौढ़ाक कनगुरिया छुबैत अपन अलता रंजित चरणसँ सतरंजीकेँ सुशोभित केलखिन। लाल काकी पुछलथिन, हँ, तोँ तऽ सुनै छी जे पटनो गेल छलह, ओतऽ कतेक दिन रहलह पटनामे? तारा दाइ गम्भीरतापूर्वक आँखि नीचाँ कए कऽ बजली, ओतऽ 3 मास छलियैक लाल काकी, कथीक इलाज होइ छलौ? तारा तारा कहलकै जे कहियो काल करेजमे कनेक दर्द भऽ जाइत छल। एहिपर दुनू बहिनामे व्यंग्यपूर्ण कटाक्षक विनिमय भेलनि इशारामे। एतबेमे अत्यन्त चिक्कनताक कारण तारा दाइके माथासँ साड़ी ससरि गेलनि, ताहिसँ दुनू कनपट्टीमे खोसल फूलदार काँटा उघार भऽ गेलनि। ई फूलदार काँटा दुनू प्रौढ़ाके आँखिमे गड़ऽ लगलनि। आब आवेश रानीके नहि रहल भेलनि, बजली, इह, कोन कोन फैशन आब प्रचारलक अछि से नहि जानि, पता नहि दुनिया कतऽ जा रहल अछि। लाल काकीके बुझि पड़लनि जे आब ई कोनो व्यंग्य करथिन, तेँ झट दऽ बात लोकि लेली। बजली, ऐ बहिना, ताहि दिन ककरो सासुरसँ एकरंगा आबै तऽ सौंसे गामक लोक तमाशा देखैके लेल जमा भऽ जाय। आब तऽ पता नहि कोन कोन कपड़ा बहरेलैक अछि तकर नामो नहि जनै छियै। हे तारा, हे तारा, ई कोन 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 साड़ी कहबै छै जे तोँ पहिरने छहक? तारा देवी गर्व मिश्रित मुस्कानसँ बजली, आइ काल्हि एकरे फैशन छै। आइ काल्हि एकरे फैशन छै, विलायतसँ अबै छै, मुदा बड्ड रुपैआ लगै छै एहि साड़ीमे। लाल काकी पुराइ करैत कहलथिन, हे दाइ, एहिमे खोँइछा कोना कऽ देबह? एहन सुन्दर साड़ीमे धान कोना कऽ बन्हबह? तारा देवी एहि प्रथापर बिहँसैत बजली, काकी आशीर्वाद दिअ, धान लऽ कऽ की हेतैक? ला, आशीर्वाद तऽ भगवतिये देने छथुन, तोरा सन भाग्य ककरा हेतैक? ई कहैत लाल काकीकेँ अपन बुचिया मोन पड़ि गेलनि। आँखिसँ टप-टप नोर चुबऽ लगलनि। ई असमय रोदन देखि कऽ बड़का गामवाली झट भीतरसँ आबि तारा देवीकेँ अपना कोठरीमे लऽ गेलथिन। लाल काकी आँखि पोछैत बजली, दुर्जो, आँखियो अपन सकमे नहि अछि। ओकरा खेमो ओकरा ओकरा खोमो लागल हेतैक। अभागलि बुचियाक कपार केहन भेलैक से नहि जानि। आवेश रानी कहलथिन, भगवान पर भरोस राखू बहिना, आइ नहि तऽ काल्हि ओहो रानी बनबे करती आ आओर तारा ओकर परतर की करतै? बुच्ची दाइ हँ बुच्ची दाइ जे पएर धो कऽ फेक देतै से तऽ ओकरा हेबे नहि करतै, फैशन केने की हेतै? एतबहिमे दुलारमनि पीसीक स्वर कर्णगोचर भेल, किए मधुरानी, जमायके कतहु पता लागल? लाल काकी पित्त घोंटि कऽ बजली, लाल काकी पित्त घोंटि कऽ बजली, आबौथ बड़की दाइ, बहुत दिन पर एली, बहुत दिन पर एली, मिश्रा मिश्राक कहाँ कोनो चिट्ठी कोनो चिट्ठी पत्री आयल छनि? बुच्ची दाइके भाग्ये जड़ल छनि तऽ हमरा सब की कऽ सकै छियनि? दुलारमनि पीसी गरजि कऽ बजली, हम तऽ पहिने कहै छलहुँ जे कुल मर्यादा देखि कऽ वर करब, छोटबबना दक्षिणाके उठा अनने तऽ इएह सब होइत छै ने। बुच्ची दाइ ढुनमुन काकीके नेनाके कोरमे नेने खेलबै छलखिन। बुच्ची दाइ एहि उपन्यासके एहि नॉवेलके जे छै से नायिका छथिन आ सी सी मिश्रा नायक छथिन। तऽ बुच्ची दाइ ओ ढुनमुन काकीके नेनाके कोरामे लऽ कऽ खेलबै छलखिन। अपना भाग्यके एहि तरहे आलोचना होइत देखिकऽ नेनाके पटकि आँगनसँ बाहर निकलि गेली। नेनाके क्रन्दन ध्वनि सुनिकऽ ढुनमुन काकी ओल कटनाइ छोड़ि दौड़ल अएली। नेनाके हँसैत कऽ आँखि पोछैत बजली, हऽ हऽ, आँगनक सब काज हम करी, केओ नेनोके नहि राखैत अछि। किन्तु ओलक कबकबी आँखिमे लगने नेना आओर जोर जोरसँ चिचिया लगलै। तखन लाल काकीके ध्यान आकृष्ट भेलनि, कहलथिन, अये फुचुक रानी, जाउ कनेक पिया दियौ गऽ। हँ, दुलारमणि पीसी अपना बातके पाछाँ पड़ैत देख कऽ जोरसँ बाजऽ लगली, हुनका गामोपर केओ लोकवेद छनि कि नहि? की देख की देख कऽ एहन जमाए केलहुँ? एहिसँ तऽ हे। एतबेमे भोलानाथ झा खुशी होइत आङन अयलाह। बजलाह, भौजी, रेवतीके चिट्ठी आयल अछि। हँ, ओ आइ जे घड़ी ने गाम पहुँचलाह अछि, मिसर हुनका पटनाक पतासँ चिट्ठी लिखने छलथिन से नेने अबैत छथि। ई समाचार सुनिते लाल काकी आनन्दसँ गदगद भऽ दुलारमणि पीसीक दुनू पएर पकड़ि कऽ कहए लगलथिन, बड़की दाइ ये बड़की दाइ, हिनकर पएर लक्ष्मीनियाँ भऽ गेलै ये बड़की दाइ। कहाँ गेलै, कहाँ गेलहुँ ये कनियाँ, पूजाक सामग्री ओरियाउ, सत्यनारायण महाराजक कबुला मानल अछि। देवर दिस ताकि कऽ बजली, यौ बाबू, हमरा मधुर मँगा दिअ। भरोस नहि छल जे भगवान एहन समाचार हमरा सुनेता। भोलानाथके गेलापर बड़का गामवाली तारा दाइके सङ्ग बहरेली। तारा बिसरैत कहलथिन, काकी, हमरो हिस्सा भेटक चाही। सकरीक लड्डूसँ काज नहि चलत, पटनाक पिन्टूक रसगुल्ला खुआएब तऽ खुआबऽ पड़त एहिबेर। दुलारमणि पीसी जाहि उद्देश्यसँ आयल छलीह से तऽ पूर्ण नहि भेलनि हुनकर, प्रत्युत उनटे भऽ गेलनि। मनमे सोचऽ लगली, दुर्जोग, केहन कुयात्रामे हम चलल छलहुँ। सभटा गाम घरक जे ड्रॉबैक छलै सभटा सभ लिखने छथिन एहिमे। ताबत तारा दाइ टोकलथिन, पीसी, गुमसुम किया छियै? मिठाइ खेबै तऽ पहिने गीत गबियौ ने। ई कहब छल कि बिरनीक खत्ता खोचारब? ई कहब की छल? बुझू जे बिरनीक खत्ता छत्ताके खोचारब। दुलारमणि पीसी अपन सभटा खीस अपना खीस आब तारा पर उतारऽ लगली। अगे तारा, तोरा एको रत्ती धाख नहि छौ? तोहर बाप हमरा सोझाँ एना बजिते नहि छथुन आ तोँ हमरासँ चौल करै छँ। बड़ चकमक्की छौ तऽ अपना बरके देखौ गऽ, चट्टी पहिर कऽ चलै छै, कनेक बाँहि उघारि लै छै। बड़ चकमक्की छौ तऽ अपना बरके देखौ गऽ, चट्टी पहिर कऽ चलै छेँ, कनेक बाँहि उघारि लै छेँ तऽ बुझै छेँ जे केओ आ केओ लोके नहि छै। गोर मौगी गरबै आनल। हमरा लोकनि एक दिन नव हमरो लोकनि एक दिन नव रही। एना अतत्तह नहि करी। आबक छौड़ी तऽ विषमातल रहैत अछि। जकरा बड़ा खौंत फूकै छै जाठिमे जा, जकरा बड़ा खौंत फूकै छै से जाठि लग जा। लाल काकी देखलनि जे आब अनर्थ भेल जा रहल अछि। झट दऽ बीचमे पड़ि बजली, बड़की दाइ, एहन शुभ अवसरपर ई बिगड़ै छथि। तारा दाइ कहाँ किछु अनर्गल कहलथिन एखन? ताराक गञ्जन देख आवेश रानीके रोइयाँ रोइयाँ जुड़ाइत छलनि, तथापि ऊपरसँ बजली, एतेक दिनपर भगवान सहाय भेलथिन अछि। आइ कतहु करकर हुए। कर कर शब्द बहरायल छल कि दुलारमणि पीसी हुनकेपर उनटि गेलथिन। आँय यै, हम कार कौआ छी जे कर कर करब? कोन छुच्छी एहन कहैवाली अछि जे एहन जे कहत तकर जीभ सट दऽ छड़ लगा कऽ हम खींच लेबै। हँ, मधुरानी मधुरानी हमरा जे ने कराबथि, आइ दिनसँ फेर एहि आङनमे पएर दी तऽ ब्राह्मणक हम बेटी नहि। आब सुनियौ, कतऽसँ बात कतऽ चलि गेलै। ई कहैत दुलारमणि पीसी जहिना तमकि कऽ ठाढ़ भेली तहिना हँ पएर तर एकटा ललका बिढ़नी पड़ि गेलनि। ओ आओर जोरसँ चिचिया कऽ लाल लालक सातो पुरखाके उद्धार करैत अपना घर दिस विदा भऽ गेली। हुनका गेलापर तारा दाइ अपन फोटो दिलबहारक खुशबूसँ तर रुमालसँ आँखि पोछैत बजली, हँ हुनका गेलापर तारादाइ अपन ऑटो दिलबहार खुशबूसँ तर रुमालकेँ आँखि रुमालसँ आँखि पोछैत बजली, काकी, हमरो हुकुम दिअ, खोँइछमे आशीर्वाद भेटिए गेल से नेने जाइ छी। लाल काकी हपसि कऽ कहलथिन, दाइ, अहाँकेँ हमरे शपथ अछि, एको रत्ती क्षोभ नहि राखब। हँ, ओ तँ जेहन छथि से सभ गोटा जनिते छियनि। आवेश रानी कहलथिन, देखलियनि नहि, तुरन्ते हमरा पर कोना उनटि गेली। एतबहिमे टमटमक रुनझुन शब्द श्रुतिगोचर भेल, सुनलहुँ। बड़का गामवाली चाहके दुरुखामे हुलकी मारलनि तऽ दौड़ले अपना घरमे जा कऽ साड़ी बदलऽ लगली। रेवती रमण माय तथा पितियानिके प्रणाम कए आङनमे बैसलाह। पुनः एकान्त देखि कऽ नहु नहु कहऽ लगलथिन, मिसर तऽ बड़का ढड्ढर लिखि पठौने छथि। तकर सारांश ई जे हुनका कॉलेजमे बिजली नामक एगो लड़की छनि से व्याख्यानमे सभसँ फर्स्ट भेल छनि। ओकरा देखि हुनका ई सेहन्ता होइत छनि जे ओहने स्त्रीसँ बियाह होइतए। लाल काकी बिच्चेमे बजली, हम तऽ पहिनेसँ जनै छलहुँ जे कोनो निराशी हमरा बेटीके सौतीन बनऽके लेल तैयार अछि। आब बुझा ने गेल। हे भगवान, ओ छौड़ी केहन निर्लज अछि जे छौड़ा सभक बीचमे जाकऽ छमकैत अछि। नाम की छैक? बिजली। जरलाहो बिजलीपर बज्र खसो। ई कहि लाल काकी आँचरसँ आँखि पोछऽ लगली। रेवती रमण बजलाह, मिसर लिखै छथि जे अपना गाममे महिला क्लब कायम करू, स्त्रीगणके शिक्षित तथा जागरूक करू। हमरा सासुरक लोक योग्य बनि जाय, हँ, तखन हम हँ अहाँके ओतऽ आबि सकै छी। लाल काकी माथ पर हाथ दए कऽ बजली, आब ई लोक एहि जन्ममे योग्य कोना बनि पेतै हौ? हँ, जँ योग्ये सोतिमे करऽके छलनि तऽ जवारक ओहिठाम अयला किए? आ हुनकर अपने बाप कोन योग्य सोति छथिन जे सासुरमे योग्यके खोजै छथिन? रेवती रमण कहलथिन, नहि नहि, से योग्य नहि। हुनक आशय छनि जे बुच्ची दाइके शिक्षा देल जाय। बुच्ची दाइ जे अशिक्षित अछि से हुनका पसिन्न नहि पड़ै छनि। लाल काकी बात बात काटि कहलथिन, बड्ड बापक बेटा बनला अछि जे अखनेसँ हमरा बेटीके शिक्षा देमऽ चलला लगला अछि। कोन अनुचित हमर बेटी केलक अछि जे शिक्षा देथिन ओ? हूँ? एक टूक कपड़ा, एकटा गहना कहियो एक टूक कपड़ा, एकटा गहना कहियो पठबतथिन से तऽ भेबे नहि केलनि अछि आ चललथिन अछि ओतहिसँ शिक्षा देबऽ हमरा बेटीके। रेवती रमण बुझाबऽ लगलथिन, से नहि, हुनक मतलब छनि जे बुच्ची दाइ लिखि पढ़ि कऽ ज्ञान प्राप्त कऽ सकए। लाल काकी, पहिने हुनका अपना ज्ञान भेलनि अछि आइ धरि? हूँ? ओ कतेक एतेक दिन पढ़ि लिखि कऽ कोन नेहाल केलनि जे आब बुच्ची दाइ सनाथ करती? आ आओर बिन पढ़ने बुचियाके जतेक ज्ञान छै ततेक हुनका भरि जन पढ़ला उत्तर नहि भेट भऽ सकै छनि ज्ञान। रेवती रमण, से हुनकर तात्पर्य नहि छै। ओ चाहै छै जे ताहि योग्य भऽ जाय जे हुनका बातक उत्तर ओ दऽ सकए। लाल काकी, एहन हँ एहन सनकाहो नहि देखल। सभ लोक तऽ एहने स्त्री चाहैत अछि जे कहियो एकोटा बातक उत्तर नहि दै। हँ, गौरकट खटिया, हँ, बतकट जोइ, ई भला के चाहत? आ हुनका एहि बातक सेहन्ता होइत छनि। सएह छलनि तऽ कोनो कर्कशासँ विवाह करितथि। हमरा बेटीसँ तऽ ई नहि हेतनि जे ओ कोनो बातक उत्तर देतनि। आओर हँ, जखन उत्तर देमऽ लगतनि तखन अपने पड़ा जेताह। आब रेवती रमण मुश्किलमे पड़ि गेला। रेवती रमण मुश्किलमे पड़ि गेला। समझाबय लगलथिन, तोँ हुनक अभिप्राय नहि बुझलहुन। ओ चाहै छथि जे स्त्रीगणक मोनमे जे कुसंस्कार जमल छैक से हटायल जाय। जेना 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 तोरा लोकनि देवता पितरक कबुला मानै जाइ छेँ। लाल काकी तबकि कऽ बजली, तऽ की ई लोक देवता पितरके छोड़ि दौ दौ हुनक हुनके जकाँ सब क्रिश्चियन भऽ जाउ? हम तऽ कबुला केने छी जे जाहि दिन हुनकर मति फिरतनि ताहि दिन हनुमानजीके रोट चढ़ा देबनि। हमर बेटी तुषारी पूजैत अछि सेहो हुनका मने छोड़ि दिअ। वएह बड़ काबिलक नाति बनला अछि। आब रेवती रमण के हिम्मत आब रेवती रमण हिम्मत हारय लगला। तथापि साहस कए कऽ हँ पुनर्बरि चेष्टा केलथिन, तोरा सब बुझिते ही नहि छी तऽ हम कोना कए कऽ कहियौ। मिसर चाहै छथिन जे तोरा सभक अन्धविश्वास दूर कयल जाय। तू सब अन्धविश्वासमे बेसी घुमै छी। लाल काकी, हौ, अन्धविश्वास ककरा कहै छहक? बूढ़ भऽ गेलहुँ, आइ धरि नहि सुनने छलियैक। आब रेवती रमण गोंगिया लगला, अन्धविश्वास ई जेना जेना तोरा लोकनि डाइन जोगिन मानै जाइ छँ। लाल काकी, तऽ की हुनका देशमे डाइन जोगिन नहि होइ छनि? डाइन जोगिन कतऽ नहि रहै छै? ई कहि लाल काकी अपना बातक पुष्टिक हेतु दियादनी दिस ताकय लगली। ढुनमुन काकीकेँ बुझि पड़लनि जे हमरे पर आक्षेप भऽ रहल अछि। बाजऽ लगली, हँ, हम तऽ नैहरेसँ डाइन सिखने आयल छी। हमही जमाएके नोन चटा देने छियनि की? हूँ, हमरा सन हाँकल डाइन के हैत? ई कहैत ढुनमुन काकीकेँ खबर खबर नोर खसऽ लगलनि। लाल काकी छितनी लऽ कऽ फटाफट अपन कपार पीटऽ लगली। ई अकण्ड ताण्डव देखि कऽ रेवती रमण माथ हँसोथैत आङनसँ उठि कऽ दलान दिस विदा भऽ गेलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ दोसर एपिसोडमे ई अकाण्ड ताण्डव जे छै से अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। आग्रह इएह जे सम्पूर्ण रचना सुनब, स्किप कए कऽ सुनबै तहन पूरा रचनाके नहि बुझबै। तैँ कहै छी जे सम्पूर्ण रचना पलखतिमे सुनब आ अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।